नमस्कार, स्वागत है अपने सभक मिथिला चैप्टर के प्रस्तुति फेस टू फेस कार्यक्रम में। आइ हमरा सभक अतिथि छथि रूपक शरर। रूपक जी, स्वागत है अपने के मिथिला चैप्टर के स्टूडियो में। बहुत बहुत धन्यवाद गुंजन जी और बहुत बहुत आभार मिथिला चैप्टर के हमरा एहि कार्यक्रम में आमंत्रित करबाक लेल। रूपक शरर मैथिली सिनेमा के क्षेत्र के जानल मानल नाम छथि, बम्बई में रहै छथि। बहुत रास सीरियल में हिनकर काज छनि, बहुत रास नाटक में हिनकर काज छनि। हिनकर जे जर्नी छनि से लगभग 38 साल के छनि एहि फील्ड में। हिनकासँ हम आइ गपशप करब मैथिली सिनेमा पर, मैथिली के नाटक पर, मैथिली के आन आन और जे विषय राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय जे मुद्दा सब एखन टटका में, ताहि पर हिनका संगे हम गप करब। रूपक जी, पहिल सवाल हमरा ई मोन होइए जे अहाँके 38 सालके कैरियर अइ मैथिली रंगमंच आओर सिनेमाके क्षेत्रमे, अहाँके गाम अइ रौतपार, रौतपारसँ अहाँ विभिन्न ठामके यात्रा करै छी, मण्डी पहुँचै छी हिमाचलके, एहि बीचमे अहाँके रौतपारसँ झंझारपुर अबैए, झंझारपुरसँ मधुबनी अबैए, मधुबनीसँ जमशेदपुर जाइ छी अहाँ, जमशेदपुरमे इप्टा सङ्गे काज करै छी, ओतऽसँ मण्डी चलि जाइ छी, फेर दिल्ली अबै छी, फेर बम्बइ जाइ छी। एतेक लम्बा यात्रा अइ अहाँके, ई केहन रहल यात्रा? एकर किछु हमरा सब सङ्गे अपन संस्मरण बाँटी। यात्रा तऽ बहुत लम्बा छै गुंजन जी, आओर जहाँ तक दर्शकके लेल जे रतपार हमर पैतृक निवास भेल, ओना लालल पानल या पढ़ाइ लिखाइ जे कहै छै से झंझारपुरसँ भेल अछि। पिताजी हमर ओहिठाम केजरीवाल हाई इसकुल जे छै ओहिमे अंग्रेजीके प्राध्यापक छलाह, छथि एखन सम्प्रति, लेकिन अवकाश प्राप्त शिक्षक छथि। आओर तऽ रतपार झंझारपुरमे बहुत बेसी दूरी नहि छै, 8 किलोमीटरके मात्र दूरी छै। तऽ गामोमे ओतबे रहै छलहुँ जतेक झंझारपुरमे रहै छलहुँ हेँ। नाटकक जे शुरुआत छै से हमर बचपनमे भेल, 7-8 बरखक रहल हैब हम, हँ एक्जैक्टली 7-8 बरखक रहल हेबै। तऽ ब्रिजेंद्र कुमार कलाकार जे छै हमर सबके बाबा लगै छलखिन हेँ। अच्छा, बड़ा रोचक गप हम अहाँके कहब जे हमर ओहि बाबाके निर्देशनमे हमर पिताजी सेहो नाटक खेलने छलखिन हेँ आ अहाँ सेहो खेलने? हमहूँ सेहो खेललियै। तऽ बाबा, एकरा एना कहल जाय जे एकटा डायरेक्टर दूटा पीढ़ी संगे नाटक केने। हँ, बल्कि ओकरा मने 3टा पीढ़ी सेहो केने हेथिन। भऽ सकैए हमर पिताजीके पहिलैयोके जेनरेशनमे हुनकर निर्देशन रहल होइन, ओ बात हमरा नहि बुझनामे अइ। तऽ हुनकर निर्देशनमे जे छै से कोरसमे पहिल बेर मौका भेटल छल। कोरस अहाँ सब जनैत हेबै सब गोटा, एकदम सामूहिक गान जे होइ छै नाटक गाममे जे शुरू होइ छै तऽ ओहिसँ पहिले एकटा गीत गायल जाइ छै। तऽ ओहिमे जे छै से 8-10 टा बच्चाके ठाढ़ कयल जाइ छलै। तऽ पहिले रिहर्सल होइ छलै, महीनो चलै छलैए रिहर्सल। डिबियामे मटिया तेलके देतै तऽ आइ ओकर पारी छियै, आइ ओकर पारी छियै, तेना कऽ के जे छै। बादमे लालटेन जुग एलै तऽ लालटेनमे सेहो। अच्छा, बाबो लगमे एकटा छौंकी होइ छलैए, तऽ जे नहि अबै एक दिन तऽ दोसर दिन ओकरा खूब छौंकी अबै छलखिन हेँ। तऽ एहि तरहसँ ग्रामीण रङ्गमञ्चमे हमर शुरुआत भेलै। तऽ झंझारपुर एलियै, झंझारपुर सब डिवीजन रहल छै, मने हमरा यादमे सब दिन सब डिवीजन रहलै, तऽ ओकर कनि अलग स्तर छलै, थोड़े बाजार बढ़िआँ छलैए आ मारिते रास नाट्यकला परिषद छलैए। हँ, मने ई जनतब हम अहाँ सबके दी, जेना झंझारपुरमे जे छै से वागेश्वरी कला मंच, ओकर निर्देशक हमर ज्येष्ठ भ्राता ओ छलाह हे। तोरा शशिकला नाट्य निकेतन, तोरा नटराज नाट्य निकेतन, नवरंग छलैए, एहि तरहसँ बहुत रास। तऽ हमर सबके जे छलै, अहाँ कोनमे रहियै? हँ, ई बढ़िआँ सवाल केलहुँ हेँ। हमसब नवतुर छलियै यऽ, नवतुर छलियै मतलब कते 14-15 सालके रहल हेबै। हमरा सबके ने खाली पर्दा खींचैवला रोल भेटै छलै। तऽ हमरा सबके ई इच्छा जरूर हुए जे कोनो पाठ दिअ हमरो सबके, तऽ पाठ खेलै लए नहि भेटै छलै। तऽ रोष एकटा अन्दरमे जे हमरा सबके पाठ खेलै लए नहि दै छै, खाली कोरसमे आ पर्दा खींचैके रोलमे। ई कोन सालके बात छै? ई सब गप छियै अहाँके 87, 88, 89 ओहि टाइमके। 87, 88, 89मे सेहो पाठ खेलायल जाइत रहै। 2022मे एखन इएह स्थिति छै जे अपना सब दिस कहै छै नाटक खेलाइ छी कि, मने 79 80सँ एखन तकमे ई नाटक एखनो खेलायले जा रहल छै, से किया? बहुत गूढ़ सवाल अहाँ कऽ देलियै। मने जे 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 फ्लोमे हम शुरुआत लेने रहियै, चूँकि अहाँके काज अइ ई जे अहाँ हमरा सङ्गे ओ चीज गप करी जाहिपर गप या तऽ प्रायः नहि होइ छै, या जँ होइ छै तऽ एहि तरहक मंचपर हेबाक चाही या होइ छै। बहुत विचारणीय स्थिति छै नाटकक ग्रामीण स्तरपर एखनो। आओर चूँकि नाटक विधासँ जुड़ल छी तैँ हम नाटकके गप करब। ओना मैथिलीसँ जुड़ल जते विधा छै, संगीत होय, साहित्य होय, सिनेमा होय, रंगमंच होय, सबहक कमोबेश इएह हाल छै। पहिलैयो जेना ओहिना नाटक होइ छै, मने लड़कीके पाठ के करतै तऽ लड़का करतै, एखनो ओहिना छै गाममे। महिलाके भूमिका जे देल जेतै, अहूँ सबके गाममे प्रायः भऽ सकैए एहि तरहक घटना होइत हेतै, या एकरा दुर्घटना कहियौ जे एखनो तक सोचके स्तर पर ई बदलाव नहि एलैए जे महिलाके भूमिका कोनो महिला अदा करथिन। तऽ शोचनीय स्थिति ई छै, बहुत शोचनीय छै, की कहल जा सकैए। चर्चाके क्रममे फेर करबै एहिपर गप। फेर अहाँ झंझारपुरसँ मधुबनी अबै छी, मधुबनीसँ फेर जमशेदपुर इप्टा जाइ छी। इप्टा संगे की सब काज केने छी जमशेदपुरमे? अच्छा, इप्टा, इप्टा लग बतबै छी। इप्टा जाइसँ पहिले जे छै झंझारपुरमे सेहो, हँ ओ बड़ा रोचक कथा सुना रहल छलहुँ हेँ। तऽ झंझारपुरमे जखन पाठ नहि भेटै छल तऽ हमसभ नवतुरिया मिलके जे छै से एकटा कलामञ्च खोलि लेलहुँ, ओकर नाम राखि देलियै नवचेतना कलामञ्च। अच्छा। ई गप छी अहाँके 93 94के, 93के एंड 94के शुरू, तहियाके। तऽ नवचेतना कला मंच आब भेलै जे संस्था तऽ खोलि देलियै, नाटक जे खेलेबै से पैसा कतऽसँ एतै? तऽ चन्दाके लिए अपना, बुझलियै अहाँ सब अपनेमे सबगोटा चन्दा केलियै आ कहलियै जे एकटा नाटक खेलायल जाय। तऽ ओ नाटकक नाम हमरा ओहिना याद अइ गुंजन जी, ओहि नाटकके नाम छलैए अहाँके मजबूर औरत। अच्छा। महिला प्रधान ओ नाटक छलैए आ ओहि मजबूर औरत हिंदी नाटक रहै? नहि, हँ। तऽ अहाँ सबके टाइममे हिंदी नाटक होइत रहै वा मैथिलियो नाटक होइत रहै? मैथिली नाटक खूब होइ छलै हमरा गाममे। तऽ मैथिली नाटकके परम्परे छै, मने पिछला 60 सालसँ ई अनवरत चलि रहल छै। अखन बीचके वर्षमे किछु बाधा एलैए किछु कारणवश, ओ पलायन एकटा दंश छै, ओहूपर अहाँ कखनो छेड़ब तऽ ओ चर्चा हेतै। तऽ हिन्दी होइ, मैथिली होइ, मैथिलियो नाटक होइ, लेकिन झंझारपुर एलाके बाद सब मतलब बेसी काल हिन्दी नाटक खेलाइ छलैए। तऽ ओहि मजबूर औरतके जे बेटा होइ छै जे बादमे हीरो बनै छै सो कॉल्ड, तऽ ओ पाठ हमरा भेटल छल 94 ईस्वीमे। तऽ हमसब की केलियै, जते शीर्ष नाट्य संस्था रहै ने सबके कार्ड छपाके इन्विटेशन देलियै जे अहाँ देखै लए आउ, किया तऽ उएह सब पाठ नहि दै छलखिन हेँ। तऽ ओ रामकृष्ण मध्य विद्यालय छै झंझारपुरमे, ओहिसँ हम पढ़ल छी मिडिल स्कूल। ओहि समयमे पब्लिक स्कूलके चलन नहि छलैए, मने छिटफुट कतहु कतहु जनमल छलैए, लेकिन एखन जेना अहाँ देखै छियै, जेना देखै छियै कुकुर मुत्ता जकाँ गली गलीमे पब्लिक स्कूल, तऽ ओ स्थिति नहि छलैए, ओ बात नहि छलैए। तऽ हमसब जते सीनियर मोस्ट छलखिन आर्टिस्ट सब, हुनका सबके जे छै से आमन्त्रित केलियै देखै लए, आओर तकरा बाद बहुत बहुत बेसी प्रशंसा भेटलै नवचेतना कला मंचके ओहि प्रस्तुतिके, आओर कहल गेलै जे ई छोटका छोटका ई नवतुरिया सब जे हइ ई सब तऽ बम फोड़ि देलक हँ। तऽ ओ सब अपनामे मीटिंग बैसेलखिन दुर्गा पूजा समिति, एकरा सबके दियौ आब काज। तऽ षष्ठी दिन, षष्ठी जकरा कहै छियै, षष्ठी दिन जे छै दुर्गा पूजामे नेक्स्ट ईयर हमरा सबके पहिल राति मंचनके टाइम स्लॉट भेटल, टाइम स्लॉट भेटल, एना लड़ि प्राइम टाइम मे, प्राइम टाइम मे एना लड़ि के लेलहुँ। तऽ ई यात्रा ओहिठामसँ शुरू भेलै झंझारपुरसँ। तऽ रात फेर मधुबनीमे किछु नाटक खेलैके, हँ इप्टा अहाँ हमरा पहुँचा देने रही। जमशेदपुर इप्टामे ओतऽ स्तरीय हिन्दी नाटक सब जे छै सेहो करैके अवसर भेटल, आओर नुक्कड़ नाटक बेसी केलियै हम। मतलब फेर ओतऽसँ अहाँ हिमाचल आबि जाइ छी मंडी ड्रामा स्कूल। बड़ा रोचक कथा छै, रोचक कथा एना छै जे ओतऽसँ एलियै दिल्ली हम कोनो परीक्षा दै लए। अच्छा हम बता दियै इंटरव्यू बहुत कम गोटाके बुझल हेतै जे हम प्रतियोगिता परीक्षा खूब देने छी। अच्छा। हँ, चूँकि पारिवारिक माहौल एहन रहै जे सबगोटा नौकरी पेशामे, पिताजी हाई स्कूलमे शिक्षक, तकरा बाद जते भैया सब सब अपना अपना टाइमके M A M S C पढ़ल, तऽ अलग अलग महकमामे सब नीक नीक पोस्टपर। तऽ हमर बेरिया एलै तऽ हमरो कहल गेलै तऽ नौकरी कऽ ले। तऽ हमहूँ खूब पढ़लहुँ, खूब तैयारी केलहुँ, खूब परीक्षा देलहुँ। तऽ ओही क्रममे हमर सेंटर रहै अलवर। अच्छा। अलवर रहै सेंटर, परीक्षा दिला एलियै आ दिसम्बरके करीब महीना छलैए। तऽ एहिठाम जे छै आ एन एस डी के भूत हमरा सवार एकदम। अच्छा, अहाँके एन एस डी बुझल रहै ओहि टाइममे? हँ, एन एस डी खूब बढ़िआँसँ बुझल छल। एन एस डी एहि दुआरे बुझल छल जे प्रतियोगिता परीक्षामे एकटा रंगमंच से रिलेटेड क्वेश्चन रहिते टा छलैए। अच्छा। आब जेना पूछि दी जे इब्राहिम अलका जी कौन है, तऽ आब जे आदमी जुड़ल रहतै इब्राहिम रंगमंच से वएह कहि सकै छै जे इब्राहिम अलका जी कौन है, भाई संस्थापक सदस्य में से एक हैं इब्राहिम अलका जी एन एस डी के। जेना अहाँ सबके बुझल हैत जे एन एस डी के स्थापना जे छै से 1959 मे भेल रहै। तऽ त्रिवर्षीय ओहिठाम कोर्स होइ छै, डिग्री कोर्स होइ छै ओहिठाम 3 सालके। तऽ ओ छलए मोनमे जे एन एस डी जाइ, तऽ एन एस डी जाइ तऽ ओकर केना होइ छै तैयारी आ सिलेक्शन, एकर खाक छलनाइ चालू केलहुँ। 150 रुपैआमे प्रोस्पेक्टस किनलियै। ई बात छै 2001 के, आइ हमसब 2022 मे गप कऽ रहल छी, 21 साल, 21 साल भऽ गेलै। लेकिन ओहिना ओ पल जे छै से गुदगुदा रहल अइ हमरा। 150 टाका जे परीक्षा दैमे जे पाइ भेटै छलै ओ बचा कऽ रखने रहियै, तऽ ओकर प्रोस्पेक्टस कीन लेलियै। तऽ ओहिमे जे पढ़लियै ने तऽ ओ बतिए गुल भऽ गेल। आ ओहिमे छलै जे 10 टा एकदम स्टैंडर्ड नाटक हेबाक चाही, 5 आदमीके छै से स्तुति पत्र संस्तुति पत्र हेबाक चाही, जे हमर बच्चा जा रहल अइ एकरा कनि देखबै, पत्रवाहकके, पत्रवाहकके कनि देखबै। अपना आपमे काफी होइ छलै अपना टाइम। तऽ अहाँ एन एस डी के प्रोस्पेक्टस किनै छी 150 मे 2001 मे, 1 मे, आ फेर चलि जाइ छी मंडी ड्रामा स्कूल। ड्रामेटिक लाइफ रहल छै, बड़ा रोचक। अहाँ संगे गप कऽ के नीक लागि रहल अइ। आ हमरा लगैए दर्शक सब जे देख रहल छै एहि चैनलके मिथिला चैप्टरके, अहाँ सब अखन तक जे सब्सक्राइब नहि केलियै यऽ, ई बड़ा दुखक गप छै। मिथिला चैप्टर अहाँके चैनल छी, अपन चैनल छी, एकरा लाइक करियौ, सब्सक्राइब करियौ आ पसारि दियौ जंगलमे आगि जकाँ। कारण जे जे जेहन सपना लऽ के मिथिला चैप्टर अखन एहि मिथिलाके धरातल पर उतरलैए, हमरा लगैए जे इतिहास रचैवला छै। जँ अहाँ सबके सहयोग होइ तखन, बिना सहयोगे, बिना समग्र सहयोगके आइ तक किछु नहि भेलैए। जँ क्रान्ति देखऽ चाहै छियै मैथिली फिल्म, मैथिली लघु फिल्म या मैथिली मीडिया हाउस कहि दियौ, जे सपना लऽ के एखन आबि रहल छथि, हिनकर जे सपना छै ओ तखने साकार भऽ सकै छै। हम विषयांतर जरूर भऽ गेलहुँ हेँ दर्शक लोकनि, लेकिन ई हमर कर्तव्य होइए एकटा मने मीडियाकर्मी होइके नाते, एकटा फिल्मकार होइके नाते, एकटा कलाकार होइके नाते, जे अहाँ सबसँ अपील करी जे अहाँ सब सहयोग नहि करबै तऽ दोसर किया करतै? आ जँ अहाँ नहि करबै तऽ मैथिली मीडिया हाउस ठाढ़ नहि हेतै, आ जँ ठाढ़ नहि हेतै तऽ ककरो रोजगार नहि हेतै। अहिना भटकैत रहबै मिथिलासँ। बहुत सवाल पर सवाल हमरा ई ठोकथिन ने, ओहिसँ पहिले हम 10 टा जवाबे अहाँके दऽ देब। अहाँ सोचबै जरूर जे रूपक शरर की बाजि रहल छथिन। हम बम्बइमे छियै, 20 साल होइवला छै, 18-19 पुरि गेलै। जँ फिल्म इंडस्ट्री बिहारमे रहितै तऽ बम्बइमे किया रहितियै यौ गुंजन जी? जी, हम ही सवाल हम ही जवाब। अहाँ सब बताउ जे जँ फिल्म इंडस्ट्री बिहारमे रहितै, बिहारक सिनेमा बिहारमे बनितै, तऽ रूपक शरण बम्बइमे किया जैतथिन अपन धरतीके छोड़िके? आ धरतीके छोड़िके बम्बइमे गेलखिन आ तैयो मैथिलीमे सिनेमा सोचै छथिन। एहन भूख किया? जवाब अहाँ देबै जे एहन भूख किया नहि। अपना भाषाके लेल हम नहि लड़बै, हम नहि मरबै तऽ बंगाली आ मराठी आ तमिल तेलुगु मलयालम वाला मरतै यौ। तऽ से अहाँ फेर मंडी केना पहुँच? मंडी एना गेलियै जे एन एस डी मे परीक्षा देलियै। कोलकाताके पदातिक थिएटर छै कोलकातामे, ओतऽ सेंटर भेल छलैए 2001 मे, 29 मईके एग्जाम भेल रहै। देखियौ 150 साल पुरनो डेट गुंजन जी ओहिना याद छै। तऽ 29 अगस्त 29 मईके एग्जाम भेल रहै, तऽ रिटर्न तऽ निकलि गेलै। ओहिठाम बहुते लोक आयल छलै। अखन जे वर्तमानमे अहाँ सबके चहेता अभिनेता छथि बिहारके पंकज त्रिपाठी, ओहो ओही ओही साल सङ्गे हमसब परीक्षा देने छी। अच्छा। 2001 मे बहुत बहुत मतलब मैलो रंगके जे निदेशक छथि प्रकाश झा, ओ ओही साल एन एस डी के ओहो परीक्षा देने। हमसब अगले बगल बैसल रही गुंजन जी। एन एस डी के एग्जाम दैमे हम आ प्रकाश जी जे छै से अगले बगल बैसल रही। तऽ इहो एकटा बड़ा, ओहिमे बहुत रास लोकसब आयल छलखिन, सब पुरोधा सब थिएटरके। ओहीमे मंडीसँ एकटा स्टूडेंट सेहो आयल रहथि एग्जाम दै लए, तऽ हुनकासँ इंटरेक्शन भेल। तऽ हमरा कहलथि जे सीखना चाहते हो? हम कहलियै हाँ सीखना चाहता हूँ। ईमानदारी से? हाँ। हार्ड वर्क करोगे? करूँगा। मंडी चले जाओ। अच्छा। तऽ हम कहलियै जे मंडी किया चले जाउ, की छियै मंडी भाइ? तऽ ओ कहलथि जे 98 ईस्वीसँ मंडीमे ड्रामा स्कूल स्टार्ट भेलैए, जे एन एस डी के एक्सटेंशनके रूपमे जानल जाइ छै। सुरेश शर्मा ओकर जे छै से डायरेक्टर छथिन। आ अखन जे छै से चारिम बैच, तेसर चलि रहल छै जकर ओ छलथि हेँ, चारिम आब स्टार्ट हेतै आ total faculty N S D से जाइ छै। हम कहलियै एहिसँ पैघ सौभाग्य कोन? एन एस डी मे पढ़बै तऽ एन एस डी के फैकल्टी आ मंडीमे पढ़बै तैयो एन एस डी के फैकल्टी। तऽ ओ कहलनि जे ओ निकलैवला छै, ओ अहाँ भरि दियौ। हम की केलियै, हुनका पुछलियै प्रोस्पेक्टसके दाम कते? तऽ 150 टाका। हम कहलियै हैया लिअ 150 टाका, हमरा प्रोस्पेक्टस पठा देब, हमर एड्रेस लऽ लिअ। एड्रेस जे देलियै, आब देखियौ गप से गप जुड़ल चलि जा रहल छै। एड्रेस जे हुनका देलियै तऽ एड्रेस हमर छलै मुजफ्फरपुरके, गाम हमर रोतपार, रहै छै झंझारपुरमे, एड्रेस छै मुजफ्फरपुरके। आ भेंट भऽ रहल छै ओ आदमी कोलकातामे। तऽ ओ कहलनि जे ये मुजफ्फरपुर में कौन रहता है, ये जो एड्रेस दिया है। तऽ हम कहलियनि जे मुजफ्फरपुर में अभी मैं एंकरिंग कर रहा हूँ। अहाँ ओहि समयमे दूरदर्शन मुजफ्फरपुरमे रही? दूरदर्शन मुजफ्फरपुरमे जे छै से 98 99 2000 3 सालमे ओ लगातार प्रोग्राम तऽ नहि भेटै छलै, एकटा टेन्योर होइ छलै जे एते दिनके बाद अहाँके रिपीट कयल जायत। हमरा सन सन आरो एंकर सब छलखिन हेँ। तऽ पर्दा पर अपना आपके देखैके जे मने सुखद अनुभूति छै तकर शुरुआत 98 ईस्वीसँ भेल रहै। तऽ वएह एड्रेस छलै। हमर ज्येष्ठ भ्राता बैंकमे मैनेजर छथि, तऽ हुनका सङ्गे हम रहै छलियै मुजफ्फरपुरमे, आर एम ऑफिसमे हुनकर पोस्टिंग छलनि हेँ। तऽ सम्प्रति ओ भोपालमे छथि। तऽ हुनके अहाँके चिट्ठी ओ प्रोस्पेक्टस कतऽ अबैए, कोन एड्रेस पर? मुजफ्फरपुरके एड्रेस पर एलै। ओ जे एलै ने तऽ मात्र 2 दिन शेष छलै इंटरव्यूके। अच्छा। 19 के इंटरव्यू होइवला छलै आ 17 के ओ लेटर एलै। आ इंटरव्यू होइवला छलै अहाँके हिमाचलमे मंडीमे। आब केना हेतै? आ भैया चलि गेल रहथिन बैंक, छोटका भाय सेहो छल सङ्गमे, ओ पढ़िते छल। तऽ कहलकै जे भाइजी अहाँ की सोचलियै, जेबै कि नहि जेबै, हँ या नहि? तऽ हम ओकरा if and बट कहऽ लगलियै जे केना जेबै भैया, बैंक गेलखिन, पाइ नहि छै, केना निकलबै, किछु भाँज नहि बुझल अइ। ओ कहलक जे भाँज ताँज छोड़ू, हँ या नहि? हम कहलियै जे मोन तऽ अछि जाइके, अहाँ लग कतेक पाइ अइ? जोड़ि जाड़िके 200-400 रुपैआ किछु छलै हमरा लग। ओहो कहलक ठीक छै, हम 2 घण्टामे अबै छी। ओ साइकिल छलैए, ओ साइकिल लऽ कऽ निकलि गेल। तखन ओ शॉर्ट हैंड सीखै छलैए छोटका भाय हमर। तऽ ओ एलै, कहलकै बैग रेडी केलियै? तऽ नहि, अहाँके तऽ हम कहने रही बैग रेडी करै लए। तऽ बैग तैग रेडी केलियै। ओ जे छै से हजार बाजार हमरा हाथमे देलक, पता नहि कतऽसँ आनलकै, कमाल गट्स छै ओकर। तऽ ओ पाइ लऽ कऽ एलै, कहलकै हैया ई लिअ पाइ आ अहाँ निकलू। हम कहलियै केना निकलू? आ ओहि समयमे जे छै से गूगल आ ई सब एते नहि चलन छलैए। ई 2001 के हम गप बता रहल छी। गूगलके चलन नहि छलै, जानवर तऽ छलै, चलन नहि छलै, जेना यूट्यूबोके चलन नहि छलै, सियान नहि भेल रहै, सियान नहि भेल छलैए। तऽ खैर अता पता कऽ के मुजफ्फरपुरमे छलियै तऽ रेलवे स्टेशन पर अता पता कऽ के ट्रेन पकड़ि के फेर दिल्ली, दिल्लीसँ बस पकड़ि के फेर हिमाचल। भोरे भोर ओहिठाम 9 बजे बस उतारलक। एग्जाम देलियै, 2 फॉर्मेटमे एग्जाम भेलै, साँझमे सेलेक्शनो भऽ गेलै। रूपक जीके सेलेक्शन होइ छनि, मने रतपारके एकटा लड़काके सेलेक्शन होइ छै मंडी ड्रामा स्कूलमे। ओतऽसँ हुनकर यात्रा बम्बई तक पहुँचै छनि, बम्बईसँ फेर मैथिली फिल्म तक पहुँचै छनि। हिनका पर आओर गपशप करब, हिनका सङ्गे आओर गपशप करब मैथिलीसँ सन्दर्भित एहि छोट सन ब्रेकके बाद। ब्रेक के बाद फेर से अपने सबक स्वागत है। ई मिथिला चैप्टर के प्रस्तुति फेस टू फेस कार्यक्रम अछि। आइ हमर अतिथि छथि रूपक शरर। रूपक जी, अहाँ फिल्मसँ जुड़ल लोक छी। एखन जे अहाँके परिचिति से फिल्मसँ जुड़ल अइ, अहाँ नाटकसँ जुड़ल लोक छी, रंगकर्मी छी, मुदा हम फिल्मके केन्द्रित राखिकऽ ई पूछऽ चाहै छी जे एखन तक जतेक फिल्म बनल छै मैथिलीमे ओ बेसीतर सवर्ण केन्द्रित फिल्म छै, सब तरहे, एक्टरमे सेहो, डायरेक्टरमे सेहो, टेक्नीशियनमे सेहो, सब तरहे सवर्णके बहुलता छै एखन तकके फिल्ममे। मूलतः अपन जे समाज अइ, मैथिलके समाज अइ, ताहिमे एहन बहुत रास स्टोरी छै जे सवर्ण समाजसँ इतरो छै आओर ओ बेस्ट स्टोरी सब छै। तऽ मैथिली सिनेमामे घुरि फिर कऽ जे एकटा जे ड्रामा जकाँ छै से अबैए, या मने कनेक एक रत्ती भेल तऽ कने अन्तर्जातीय विवाह तक चलि गेलहुँ हमसब, एहि सब पर अबै छी। ई जे सवर्णके इतर जे एकटा बहुत रास बड़का दर्शकके वर्ग छै ओकरा सभक स्टोरी पर किया नहि फिल्म बनै छै, की कारण लगैए एकर? बहुत बहुत गंभीर सवाल अहाँके लिए। एकरा एना एहि ढङ्गसँ एहि गपके आगू बढ़ायल जा सकैए गुंजन जी। सबसँ पहिले तऽ ई देखल जाय जे मैथिली सिनेमा बनलै कतेक। हँ, एहिपर एकटा बात हम आओर अहाँके कहब, मने अहाँके बुझले हैत, हम जनतब दै छी, मैथिली सिनेमाके 2022मे 60 साल भऽ गेलै। डेटा ई दै छै जे 60 सालमे 60टा फिल्म नहि छै हमरा एहिठाम। बिल्कुल बिल्कुल। एहिसँ अफसोसजनक, दर्शक वृंद, अहूँ अहूँ सब 1 मिनट लेल सोचबै जरूर, एहिसँ अफसोसजनक गप की भऽ सकै छै जे 60 सालक इतिहासमे गुंजन जी 60टा सिनेमा नहि छै जे या तऽ अहाँ रट्टा मार कऽ के नाम गिना दियै या कागज पर उतारि दियै। पहिल पहिल दुखद गप। दोसर जे गुंजन जी सवाल केला है हमरासँ, ध्यानसँ अहाँ सब सुनबै, जे जते सिनेमा बनै छै सबमे सवर्ण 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 अबै छै, एहिसँ इतर किया नहि सोचल गेलै? एहिसँ इतर जे वर्ग छै तेकर आरोप छै जे मैथिली तऽ सवर्णक भाषा छी। अहाँ एहिसँ इत्तेफाक रखै छी? हम झेलने छी, हम बता रहल छी अपन अनुभव जे रिसेंट पास्टमे जे हमर सिनेमा आयल प्रेमक बसात, प्रेमक बसात, ओकर प्रमोशनके दरमियान ई दंश शूल जकाँ जकरा सीनामे उतरैत जाइ छै, है एकरा आरके सिनेमा की देखबै, एकरा आर मतलब की? दर्शक वृंद, हम अहीँसँ पूछऽ चाहै छी, एकरा आर मतलब की? तऽ ई जे एकरा आर वाला जे सम्बोधन छै, एकर की कारण लगैया? एकर कारण, एकर देखियौ, एकर कारण अहाँ पूछबै, फेर हमरेसँ अहाँ निदान पूछबै। पहिले कारण पर हम गप करै छी। किया ने सटऽ दै छियै अहाँ अपनामे ककरो? अहाँ जे कोनो मंचक निर्माण करै छियै, अहाँ मतलब हम अपन गप कऽ रहल छी, मैथिलक गप कऽ रहल छी, जे जँ कोनो मंचक निर्माण करै छियै, कोनो सभा सोसाइटीके निर्माण करै छियै, कोनो समितिके निर्माण करै छियै, तऽ अपनामे किया नहि सबके साटै छियै या सटऽ दै छियै? ई पहिल चीज जे एकटा यक्ष प्रश्न बनिकऽ ठाढ़ होइ छै। अहाँ नजरि दौड़ा लियौ ऊपरसँ लऽ कऽ, जँ 1सँ लऽ कऽ 21टा नाम छै तऽ ओहिमे 20टा नाम तऽ सवर्ण हेबेटा करतै। एकटा धोखासँ जे छै से सवर्णसँ इतर नाम हेतै। ओ भऽ सकैए धर्मक रक्षाके लेल जे छै से जोड़ि लेल जाय या जोड़ि लेल गेल होइ, जे कोइ ई नहि कहए काल्हिके डेटमे जे सभटा तऽ सवर्णे सब छथि मंचपर। नहि हेबाक चाही, एहि तरहक प्रयास नहि हेबाक चाही। हम एहिसँ विगत जतऽ कतहु हमरा एहन सौभाग्य भेटल अइ गुंजन जी, आ ई चीज पूछल गेलै तऽ ओतौ आह्वान केलियै, आइ एहि मिथिला चैप्टरके चैनलमे फेर कहि रहल छी, अपन गप दोहरा रहल छी हम, मैथिल मतलब मैथिल, जे मैथिली बाजय से भेल मैथिल, जातिसँ परे कऽ दियौ ओकरा। सिनेमाके सन्दर्भमे एकरा केना देखै छियै अहाँ? हम आब सिनेमेके सन्दर्भमे देख रहल छी। आब रहल सिनेमा बनबैके छथिन, जे बनबै छथिन तिनकर व्यक्तिगत रुचि की छनि, कारण जे हुनकर रुचि पर अहाँके सिनेमा बनबऽ पड़त। आब जेना हम एकटा लेखक छियै या एकटा निर्देशक छी, आ जँ बनबैवलाके इच्छा छनि जे नहि नहि एहि विषयपर बनक चाही, तऽ हम तऽ वएह बनेबै, अपना मनसँ हम नहि बना सकै छी। तऽ तखन एकटा होइ छै ने, जेना राजनीतिक दल सल दल जे छै से कॉमन मिनिमम प्रोग्राम एकटा बनबै छै, एकटा एजेंडा बनबै छै जे नहि नहि ई ई नहि रखैके छै, एहिपर मारि भऽ जेतौ, तऽ नहि हमर ई पॉइंट तऽ रहत, अच्छा एकर तऽ हमरो ई रहतौ। तेना कऽ के एकटा कॉमन मिनिमम प्रोग्राम दुनू तरफसँ निर्माता आओर निर्देशक लेखक जे कोइ होथि, एकटा कॉमन सोचके तहत आबऽ पड़तै जे जे अखन तक होइत एलैए तकरा कनी देर लए अहाँ होल्ड कऽ दियौ, जे नहि भेलैए किया नहि ताहिमे हाथ देल जाय। निर्मातोके दिलचस्पी देखबऽ पड़तै जे सवर्णसँ इतर कथानक जे छै, कथ्य जे छै उपलब्ध छै। बहुत बहुत बृहत रचना संसार छै गुंजन जी, आ अपने छी कलमकार, अहाँके की कहब जे रचना संसार कतेटा छै। अहाँके पहिल सिनेमा घोघ में चान, घोघ में चान रिलीज, रिलीज। दोसर सिनेमा? दोसर सिनेमा जट जटिन हमर रिलीज भेलै जी। आओर ओकरा बाद चौहर सिनेमा हमर तेसर छल जी। चूहरमल एकटा कैरेक्टर मोकामा टाल एरियामे भेल छथिन, पूरा इतिहास टाइममे राजा सलहेश जे अपना मिथिलामे छथि जी, हुनकर समकालीन जे छै जी से ओ। आ तकरा बाद जे सिनेमाके रूपमे चारिम सिनेमा जे छै से प्रेमक बसात हमर आयल, जेकर लेखक निर्देशक हम छी। अहाँके 4टा सिनेमा, एहि दुआरे हम पुछलहुँ, अहाँके 4टा सिनेमामे घोघमे चाँदके छोड़ि दी तऽ बाँकी सब सिनेमा सवर्णसँ इतर पर केन्द्रित है, बाँकी तीनू लगभग मोटा मोटी कही तऽ। हाँ, हमर सिनेमा अहाँके नेक्स्ट प्लान की है? हमर नेक्स्ट प्लान निर्भर करैए गुंजन जी हमर निर्माताके प्लान पर। हम अखने अपने गपके फेर दोहरा रहल छी, जेना राजनीतिक दल सब कॉमन मिनिमम प्रोग्राम एकरा एकटा बनबै छै जे बीचके रास्ता अपनाके, हमर दूटा गप अहूँके तीनटा। हम डायरेक्टर रूपक सरर के पूछ रहल छी, निर्माता नहि। डायरेक्टर रूपक सरर लग तऽ अखन जेना होइ छै ने दोकान खोलिके बैसनाइ, तऽ तहिना एकटा दोकानके रूपमे कहानी सब लिखा रहल छै। ओकरा मने सुरक्षाके दृष्टिकोणसँ रजिस्टर्ड करबाबऽ पड़ै छै राइटर एसोसिएशनमे, तऽ हम ओकरो मेम्बर छी। हम सिमटा छै association, cine and television artist association, ओकरो मेम्बर छियै 2007 से, आइ 22 छियै, 15 साल भेलै। मुंबई में अहाँ क्योंकि सास भी कभी बहुत ही सीरियल में रही, की करैत रहियै? केमियो रोल छलै हमर ओहिमे। एक्चुअली 2004 के दिसंबरमे हम गेल रही बम्बई, तऽ पहिल काज जे हमरा भेटल, अच्छा ओहिठाम कोऑर्डिनेटरके थ्रू काज भेटै छै, अखनो ई चलन छै आ ओहो समयमे चलन छलैए। आइके डेटमे ओ कोऑर्डिनेटर कास्टिंग डायरेक्टर कहबऽ लगलैए। अच्छा। तऽ बड़का बड़का कास्टिंग एजेंसी सब खुलि गेलैए, जेना अहाँ नाम लियौ मुकेश छाबड़ा, बहुत पैघ पैघ फिल्मके कास्टिंग डायरेक्टर छथि। तऽ ओहि समयमे जखन हम गेल रहियै तऽ छोटका पर्दा बूम पर छलै। एकता कपूरके 17टा सीरियल एक समयमे गुंजन जी ऑन एयर। अच्छा। 17टा सीरियल। हमहूँ जे गेलहुँ तऽ हम बस ने सपना जे तोरे एते रास सीरियल बनै छै तऽ कतहु ने कतहु तऽ जगह आ तहिना रास्ता जे छै से खुलैत गेलै। पहिल काज क्योंकि अहाँ ठीके मोन पाड़ि देलहुँ हेँ, क्योंकि सास भी कभी बहुत ही जे छै से सीरियल छलैए। दर्शकबिन केमियो रोल छलैए, कोऑर्डिनेटरके थ्रू भेटल छलै, लेकिन हमरा सन्तुष्टि भेटल छल। चूँकि पैघ लोक सङ्गे के नहि जुड़ऽ चाहै छै से कहू ने, पैघ लोक मतलब कि संसाधन सम्पन्न जे अहाँके सपनाके गति दऽ सकै। संसाधनसँ हमरा होइए संसाधन आओर समय ई बदलैत रहै छै। मैथिली सिनेमाके सेहो बदललैए, एहि बीचमे ई दुनिया सेहो बदलि गेलै। स्पेशली जहन 21म शताब्दीके प्रवेश होइ छै तऽ बहुत चीज बदलैत छै धीरे धीरे। पिछला 20-22 सालमे जमाना रहै जे हमरा सभक गाम लगमे एकटा टाटवला जे सिनेमा हॉल रहै, ताहिमे हमसभ सस्ता जिन्दगी महक सिनूर देखने रहियै। आओरो रास सिनेमा, हिन्दियो सिनेमा सब खलनायक सब आयल रहै, ओहो सब हमसभ ओहीमे देखने रही हम व्यक्तिगत। फेर बदलै छै, मधुबनीमे शंकर टॉकीजमे हमसभ सिनेमा देखऽ लगै छियै। 3-4 वेराइटीके टिकट कटबै छियै, ए सी डी सी बालकनी ई सब रहै। इहो जमाना बीत जाइ छै, मल्टीप्लेक्सपर पहुँचै छियै हमसभ। एकै सिनेमा हॉलमे 4-4टा सिनेमा चलि रहल छै, स्क्रीन 1 पर या स्क्रीन अपडेट एतऽ तक अबै छै। कोरोना टाइममे ओहिसँ कनिक थोड़ेक पहिनेसँ आरो इम्प्रूव भऽ गेलै दुनिया, ओ टी टी आबि गेलै। ओ टी टी पूरा दुनियामे ओ टी टी के धूम मचल छै। मैथिलीमे एखन तक एकटा ओ टी टी नहि छै, एकर की कारण लगैए? ओ टी टी पर चर्चा जे करबै से कने पाछू लऽ जाइ छै, कने पाछू फेर भऽ सकै, भऽ नहि सकै बल्कि ओहिठाम आबि कऽ जुड़ि जेतै ओ टी टी पर। जी। आब जेना एकटा ब्लेम लगबै छथिन मेकर्स, मैथिलीमे सिनेमा की बनेबै, मिथिलामे हॉले नहि छै। ठीक। वांकर काई नामके एकटा डायरेक्टर छथिन दुनियामे, जिनका बहुत बड़का बड़का फिल्म निर्देशक सब अपन आइडल मानै छथिन। हुनकर बहुत रास फिल्म छनि, हुनकर बेसीतर फिल्म सिनेमा हॉलमे नहि भेटै छै, दर्शक पूरा मूवी ऐप पर देखै छै हुनकर बेसीतर फिल्म। आओर ओ एहन डायरेक्टर छथिन जे डायरेक्टरके डायरेक्टर जे हेतै से छथिन ओ वांकर काई। तऽ अहाँके लगैए जे सिनेमा हॉल नहि छै ताहि दुआरे फिल्म मैथिलीके फिल्म इंडस्ट्री नहि ठाढ़ भऽ रहल छै? अरे ई तऽ एकटा बहाना मात्र छियै। हम तऽ वएह अहीँके गपके जे छै से कने एना कऽ सूत खींच कऽ विस्तार दऽ रहल छलहुँ हेँ। ओ टी टी मे सटबै अपन गपके, लेकिन शुरू हम केलियै सिनेमा हॉल लगसँ, जे मेकर्स कहै छथिन जे की सिनेमा बनेबै मैथिलीमे, सिनेमा हॉले नहि छै। औ बाबू, मैथिलीमे अहाँ सिनेमा नहि बनबै छियै, हॉल नहि छै, तऽ अहाँके मिथिले से हम तऽ सेंटरके नाम गिना देब जे सर्वोपरि कलेक्शन भोजपुरी सिनेमाके केना भऽ रहल छै। अहाँ सब हमरा जवाब दियौ, कलेक्शन के दै छै? अहाँ सब दै छियै, हम सब दै छी। अहाँ मतलब के? दर्शक वृंद। वएह दर्शक भोजपुरी सिनेमा जाके दरभंगामे देखै छथिन, कलेक्शन होइ छै। सीतामढ़ी टॉप 5 के कलेक्शन सेंटरमे अबै छै, गूगल कऽ लेब, भोजपुरी फिल्मक टॉप 5 के कलेक्शन सेंटर बिहारके, ओहिमे सीतामढ़ी अबै छै। मैथिली सिनेमा बनायले नहि होइए कि तऽ हॉले नहि छै। रिलीज कयल नहि होइए, कि तऽ डिस्ट्रीब्यूटर नहि भेटै छै। हमरा लगै टेक्नोलॉजी एहि सब चीजके सॉल्यूशन देलकै, कोनो जरूरत नहि छै डिस्ट्रीब्यूटर आ एहि सब कोन काज छै। आब हैया ओटीटी मे हम सेट रहल छी, कोन काज छै सिनेमा हॉलके, हमरा से बताउ। एकटा एकटा कोनो व्यवसायी अबै छै, अबै छै मतलब इंडियामे एस्टैब्लिश छै, नाम अहाँ सब फट से बुझि जेबै, ओ जे छै से मोबाइल क्रांति अनै छथिन पूरा देशमे और एकटा स्लोगन दै छथिन, कर लो दुनिया मुट्ठीमे। ठीक, हम एहिसँ पहिलैयो ई स्लोगन कए बेर कए ठाम बाजि देलियै तऽ कनि पुरना गेलैए। आइके टाइममे हम स्लोगन दै छियै जे आइके टाइममे भऽ गेल छै कर लो एंटरटेनमेंट मुट्ठीमे। जाड़के महीना छै तऽ सीढ़क तरमे घुसिके सिनेमा देख रहल छी, गर्मीमे छै तऽ ए सी चलाके देख रहल छी, अपना टाइमसँ देख रहल छी। ई नहि जे 12 से 3 आ 3 से 6, 6 से 9, हमरा मोन हैत 2 बजे रातिमे सिनेमा देखैके तखन देखब। आबि गेलै आजादी, आबि गेलै क्रान्ति, एकरे कहै छै ने ओ टी टी। जी एगो दर्शक वृंद, एकरे कहै छै ने ओ टी टी। जब फुल फॉर्म नहि बुझल हुए तऽ कहि दी, सिनेमा मेकर छियै ने, ओवर द टॉप, ओकरा कहै छै ओ टी टी। तऽ अहाँ सब सबगोटा बजै छै मैथिली सिनेमा ओ टी टी पर किया नहि अबैया यौ? ओ टी, हौ बाबू, ओ टी टी पर जे अबै छै से हलुआ अबै छै की? देखलियै यऽ ने ओ टी टी पर की अबै छै? अहाँके ओहि स्तरके चीज बनबऽ पड़त सबसँ। अहाँ ई मानै छी जे मैथिलीमे ओहि स्तरके सिनेमा नहि बनि रहल छै? हम आबि रहल छी अहीँके गप पर, हिनके गपके फेर विस्तार दै छी हम, सभटा हिनके गपके विस्तार। मैथिलीमे ओहि स्तरके जे सिनेमा बनि रहल छै ओ कांसमे पहुँच रहल छै। मैथिलीमे जे ओहि स्तरके सिनेमा पहुँचै बनै छै ओ अलग अलग फेस्टिवलमे जाके गामक घर कहै छै। बहुत बढ़िआँ मेकर छथि Achal Mishra, being a director हम अहाँके कहि रहल छी, अचल मिश्रा बहुत बढ़िआँ मेकर छथि, हुनकर क्लास अलग छनि, चूँकि हुनकर स्कूलिंग अलग छनि, राइट। भऽ सकै काल्हिके डेटमे मिथिलाके सत्यजीत रेके हुनका उपाधि भेट जानि। दुर्भाग्य ओहि स्तरके सिनेमा की गाममे पहुँच रहल छै? गामक कएटा लोक गामक घर देखलकै हमरा सबसँ पहिले ई केओ गिना दिअ। ई एकटा दुर्भाग्य जे हम की कहलहुँ, अहीँके गपके विस्तार देब, ओहि स्तरके सिनेमा बनि रहल छै, शुरू भऽ गेलै, मैथिली सिनेमाके राष्ट्रीय पुरस्कार सेहो भेट गेलै, भेट गेलै, लेकिन ओ दर्शकके लग कहिया पहुँचलै? पुरस्कार भेटलाके 4 या 5 साल बाद। ई दुर्भाग्य पर हम अखन गप कऽ रहल छी। हम मेकर छी तऽ हमरो दर्द हैत ने जँ हमर सिनेमा रिलीज नहि हेतै तऽ। तऽ हम ई बेर बेर दर्शकसँ आह्वान करै छियै जे एक एक डेग हम चललियै तऽ 10 डेग अहूँ चलियौ। जँ अहाँ भोजपुरी सिनेमामे अपन जान, अहाँके जे पसन्द अइ सएह हम देखायब, लेकिन अश्लीलता नहि ने परसि देबै मैथिलीमे यौ। मिथिलाके संस्कारमे अश्लीलता नहि छै। भोजपुरी सिनेमा आ मैथिली सिनेमाके उम्र लगभग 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 बराबर, माने एक आध महीना के अंतर होते होय, हाँ, हाँ, लेकिन एक रंग उम्र छै। बिल्कुल। ओ इंडस्ट्री ठाढ़ छै, अपना एहिठाम के इंडस्ट्री नहि छै। ई इंडस्ट्री नहि बने के की कारण छै? टेक्नीशियन के की कारण छै? लोकेशन होइतो ओकर हमसब व्यावसायिक उपयोग नहि कऽ पाबि रहल छी। एहि सब पर गप करब एहि छोट सन ब्रेक के बाद। ब्रेक के बाद फेर से अपने लोकनि के स्वागत है मिथिला चैप्टर के प्रस्तुति फेस टू फेस कार्यक्रम में। हमरा सभक अतिथि छथि आइ फिल्म निर्देशक रूपक शरर। रूपक जी, ओ दिन कहिया एतै मैथिली सिनेमाके जे हमसभ अपन टेक्नीशियन सङ्गे काज करबै, अपन लोकेशनपर काज करबै, अपन सभटा संसाधन लगेबै? जहन अपन कहै छी तऽ ठोर सटैए, ई ठोर कहिया सटतै? भावुक करैवला सवाल केलहुँ हेँ। सटतै, जरूर सटतै, ओ दिन दूर नहि छै, कारण जे आहट शुरू भऽ गेल छै। अहाँ तऽ देखियौ, हम सभटा उदाहरण जीवनसँ लै छियै, लेबाको प्रयास करक चाही। कोनो बच्चा मायके पेटसँ 25 सालक तऽ पैदा होइ नहि छै, नहि होइ छै, ओकरा 25 साल लगै छै पैदा, 25 सालके होइमे। कोनो बच्चा मायके पेटसँ जनमिते, हम इंसानके गप कहै छी, पशु पक्षीके नहि गप कऽ रहल छी, चलऽ तऽ नहि लगै छै ओ, ओकरा टाइम लगै छै। शैशवावस्था बीत चुकल छै मैथिली सिनेमाके। जँ 60 साल भेलै आ 60टा सिनेमा नहि गिन रहल छियै, तऽ जँ हम 25टा गिनै छियै जे सिनेमा बनल छै अलग अलग जगहमे, अलग अलग स्तरपर, तऽ ओ शैशवावस्था कहल जा सकै छै। आब जे छै से मेकर्स आबि रहल छथिन, जज्बात पर सिनेमा नहि बनि रहल छै। आब जे छै से जुनूनसँ सिनेमा बनि रहल छै। आब दुनू वर्डके बहुत गहराइ छै। जज्बातमे तऽ केओ आबि कऽ अच्छा सिनेमा, हँ हँ बनेबै बनेबै, चलू चलू बनेबै, नहि, जज्बातमे सिनेमा नहि बनि रहल छै आ नहि बनक चाही। जज्बातके सकारात्मक अहाँ करबै तऽ ठीक छै। जे फँसि गेलै सिनेमा, नहि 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 पामे तऽ ओ कर्जा उधार लऽ लेबै, लेकिन ई एकरा पूरा करबै, ई जज्बातमे एनाइ भेलै अहाँके लिए, तऽ मातृभाषा अलगके लिए अहाँ जुनून जे छै ने से आदमीके अचल मिश्रा बना दै छै। हम बेर बेर नाम रहल छी अपन इंटरव्यूमे कि सब मैथिलके फक्रसँ माथ ऊँच अछि ने यौ। मतलब अलग अलग पत्रिका, अलग अलग अखबार जे छै से हेडलाइन्स बनायल गेलै, मैथिली फिल्म पहुँचल धुनि कांसमे। गौरवक विषय छै ई। हमर एकेटा आरजू, मिन्नत, प्रार्थना, करबद्ध विनती, समग्र सहयोग चाही। जँ एकटा कोइ कहै छै भाइमे कोइ तऽ दादा बन, तऽ जँ भाइमे कोइ तऽ दादा बनलै तऽ एहन आओर 4टा भाय बना ने, तऽ ओ दिन औतै गुंजन जी जरूर। ओ आहट आबऽ लगलैए। एक लेवलपर अचल मिश्रा लागल छथि, दोसर लेवलपर नितिन चन्द्रा लागल छथि, तेसर लेवलपर विकास झा लागल छथि, चारि लेवलपर आरो मारिते रास रूपक शरण लागल छथि, बहुत रास जे छै से निर्देशक लेखक लागल छथि, तऽ निर्माता सेहो आबि रहल छथिन ने प्लेटफॉर्मपर, जे फॉर्मेटमे अबथिन। अखन जेना हमरा सुनबामे आयल हालके सोशल मीडिया पोस्टसँ जे क्रमानुसार मैथिली सिनेमाके निर्माण जे छै से होइवला छै मैथिली मीडिया हाउससँ। एहिसँ पैघ सपना जे देख रहल छियै जागल आँखिमे, आ जँ ई पूरा होइत देखलियै। अहाँ रंगमंचसँ सेहो जुड़ल रहलहुँ हेँ आ फिल्ममे सेहो छी। रंगमंचके लोकके फिल्मवला लोक सङ्गे टेना-मेनी, फिल्मके लोकके रंगमंचके लोक सङ्गे टेना-मेनी, ई किया होइ छै? जहन कि दुनूके मूल विधा तऽ अभिनय छै, मूल विधा तऽ मनोरञ्जन छै, मने मूल टारगेट तऽ ओकर मनोरञ्जन छै, मूल टारगेट ओकरा श्रोतासँ संवाद केनाइ छै, तऽ मने नेचर एक रङ्ग रहितो दुनू अलग अलग किया ने रहै छै? अहाँ पूछै छी ने तऽ हमरा कतहु ने कतहुसँ किछो मोन पड़ि जाइए, तैँ हँसी लागि गेल। माँ जे हमर तमसाइ ने तऽ ओ कहै कि सब बनेचर भऽ गेल। ई नेचर जे अहाँ बजलियै ने तऽ हमरा ओहिसँ कते बनेचर सब मिथिला मैथिलीमे भेटत अहाँके। रे भाय, अहूँ काज कऽ रहल छियै मैथिलीए लए, हमहूँ कऽ रहल छी मैथिलीए लए। मोटिव की, उद्देश्य की? भाषाक विस्तार, भाषाक संवर्धन, भाषाक बाजारीकरण। उंगरी नहि उठेबै कोइ एहिपर बाजारीकरण पर। जा तक भाषाके बाजारीकरण नहि हेतै, जा तक भाषा व्यावसायिक नहि हेतै, ता तक भाषाके विकास नहि भऽ सकै छै। हमर अनुभव कहि रहल अइ गुंजन जी। रूपक जी, मैथिलीके आन भाषामे अहाँ, आन मने हिन्दीमे देखियौ अहाँ, हिन्दीके जे बड़का एक्टर सब छथिन, मने बॉलीवुडके नाम अहाँ जनिते छी सब गोटेके, ओ सब रङ्गमञ्चसँ छथिन, सब थिएटरसँ छथिन, एखनो सब थिएटर करै छथि। मैथिलीमे जहन सिनेमा बनै छै तऽ थिएटर मने अत्यल्प मात्रामे रहै छै उपलब्ध ओहिमे थिएटरके आर्टिस्ट, आ कमो बेसी इएह स्थिति दुनू कात छै। हमर पूछऽ की मतलब छलै जे एना दुनूमे ई दू पार्टके रेलवेके ई पटरी किया बनल छै दुनू, ई दुनू चीज, एकर की कारण लगैए? देखियौ, हम जे एहि सवालके जे जवाब देब से अपन अनुभवक आधार पर देब। जे एकटा तऽ ई जे सिनेमा आ रङ्गमञ्च दुनू अलग विधा छी, भाषा एक छै, मैथिली छै, लेकिन मेकिंग पॉइंट ऑफ व्यू से, प्रेजेंटेशन पॉइंट ऑफ व्यू से, जेना रङ्गमञ्च छै one live show, there are no retake, आ ओहिठाम रिटेक पर रिटेक, गोबरहो एक्टर सब रहल तैयो रिटेक पर रिटेक, जा तक ओके नहि कयल तक माथा पकड़ि कऽ डायरेक्टर बैसल रहल जे रे यार अच्छे से करू ने रे, बढ़िआँ से करू ने रे, तेना कऽ के। तऽ थिएटरवलाके आर्टिस्टके लऽ के जे जे कोनो सिनेमाके निर्माण भेलैए, नहि भेलैए से गप नहि छै। हमर प्रेमक बसातमे सभटा तऽ नहि कहि सकै छी, लेकिन 90% एक्टर जे छै से थिएटरके छथि, 90% एक्टर जिनकर बैकग्राउंड थिएटर रहल छै। हम जँ अपने उदाहरण ली, जँ एखन हम अपन गप करी तऽ ऑडिशन ओकर जे छै से कोन कोन शहरमे, बम्बइ, दिल्ली, पटना, दरभंगा, समस्तीपुर सबके ऑडिशन टेप हमरा लग सुरक्षित अइ। कालान्तरोमे जखन हम कोनो काज करबै तऽ हमर तऽ ई प्रॉमिस रहल अइ सब बेर, जेना गुलशन कुमार नहि एनाके अंगूठा उठाके कहथिन मेरा वादा है अगर आप में टैलेंट है तो मैं मौका दूंगा। रंगमंचके कलाकारे सङ्गे हम काज करबै, निश्चित रूपसँ करबै। तकर दूटा फायदा। पहिल फायदा ई, अभिनय तऽ नहि ने हमरा सिखबऽ पड़तै यौ, हमरा अभिनय स्कूल नहि खोलऽ पड़तै ने दर्शक, ओ तऽ सिखने छथिन ओ। दोसर फायदा जे हम अपने ओहिठामके स्थानीय कलाकारके सिनेमामे आनि रहल छियै, जे काज ओ पहिलेसँ कऽ रहल छथिन ओ सिनेमा नहि छियै, तऽ हुनका दूटा अनुभव एक सङ्गे, रङ्गमञ्चके छलै ने, आब सिनेमाके अनुभव। तऽ हम जे प्रयास करबै से अपने भाषा लए करबै, आ एक सङ्गे दूटा फायदा हमरा भेट रहल छै जे हमरा एक्टिंग नहि सिखबऽ पड़तै, एक्टिंग ऑलरेडी अबै छै, सिखबऽ की पड़तै जे बेसिक अन्तर छै से बता रहल छी। कैमराके एक्टिंग थोड़े अलग होइ छै, रङ्गमञ्चके थोड़े अलग होइ छै। रङ्गमञ्च डिमांड करै छै लाउडनेसके। लाउडनेसके कारण ई छै जे ओकरा एंड टू एंड लाइनमे जे दर्शक बैसल छै तकरासँ ओकरा कनेक्ट करैके छै, ताकि ओ झुकऽ नहि लगै, ओ सुति नहि रहै, तऽ तैँ थोड़े ओकरा लाउड होमऽ पड़ै छै। या ओ जे एक्सप्रेशन छै ओ तऽ कैमरा तऽ लागल नहि छै, बड़का स्क्रीन तऽ छै नहि, ओ तऽ लाइव देखतै, तऽ जे सबसँ पाछू बैसल छै ओकरा देखेबे नहि केलकै जे ओ कनलै कि नहि कनलै, ओ खाली मुँह मुखाकृति देखेलै जे ई कनै छै या आवाज से ओ चीज एतै। ई गप कैमरामे नहि होइ छै। तऽ कैमरामे थिएटर जकाँ जे अहाँ कानऽ लगबै या हँसऽ लगबै तऽ ओ लाउड भऽ जाइ छै, चूँकि कैमरा तऽ बड़ा क्लोजली वॉच करै छै, एकटा मस्सा एकटा तिल जे छै से ओ पूरा निखारि कऽ देखबै छै। तऽ अहाँ तऽ एक बेर हल्का सिसकियो लेलियै तऽ ओहो साउंड पकड़ै छै ओ। तऽ ई थिएटरके आर्टिस्ट जे कहियो कैमरा फेस नहि केने छथिन हुनका ई ट्रेनिंग देबऽ पड़ै छै कैमराके एक्टिंगके, ओतबे अन्तर छै। तखन ई नहि छै जे थिएटरवला नहि अबै छै। हँ, तखन आब अपन अपन स्ट्रेटजी छै मेकरके, जे ओ बॉलीवुडके कलाकार चाहै छथि या टेलीविजन सीरियलके चाहै छथि या आइ जे ओ टी टी मे सब व्यस्त छै तऽ मने ओ बॉदर नहि होमऽ चाहै छै जे के एतेक मेहनत करऽ जाय ओकरा कैमराके एक्टिंग सिखाबऽ तऽ ओकरा लाउडनेस कनि कम करऽ, टोन डाउन टोन डाउन, अहाँ नहीं यार सटल करू नहीं यार लाउड क्यों हो रहे हो, मतलब एहि मगजमारीसँ बचै लए हम ट्रेंडे एक्टर उठाकऽ आनब आ अपन काज करब। ई एकटा भऽ सकै छै टेंडेंसी लोकके। लेकिन हम तऽ एखनो कहै छी जे हम जे फेर किछु हमरा भागमे जे छै रचल बसल मैथिलीमे फेरसँ रङ्गमञ्चके कलाकार सब रहथिन, रहबे करथिन, ओ नहि रहथिन तऽ के रहतै। दर्शक लोकनि, एखन रूपक शरण हमसभ गपशप कऽ रहल छी, मैथिली रंगमंच आ सिनेमा पर गप केलहुँ हेँ, एकर अंतर संबंध पर गप केलहुँ हेँ। हिनकासँ आओर गपशप करब एहि छोट सन ब्रेक के बाद। ब्रेक के बाद फिर से अपने लोग इनके स्वागत है ई मिथिला चैप्टर चैनल ले आ ई कार्यक्रम के नाम है फेस टू फेस। उजका अतिथि छथि रूपक शरर। रूपक जी, मैथिली सिनेमाके दर्शक नहि भेट रहल छै, ई लगभग सब ठामक लोक बाजि रहल छै, मने सब जिलाके या सब जगहके लोकसब। की मैथिलीमे एहन सिनेमा नहि बनि रहल छै जे दर्शकके रुचै? नहि नहि, एहन बात नहि छै। तऽ तहन एकर की कारण छै? देखियौ, बड़ा जटिलता छै एकर। जटिलता ई छै जे एक तऽ ई छै जे पलायनके दंश सबसँ बेसी मिथिला झेललकै। हम बहुत पुरान समयसँ जँ काउंट कऽ के बताबी तऽ पहिले जे पलायन होइ मिथिलासँ से होइ कलकत्ता, नजदीकमे छलै, सब भागिके चलि जाइ, ई ए बी ए पढ़ै, नौकरी पबै लए। तकरा बाद पलायन भेलै अहाँके दिल्ली। दिल्ली पूरा बैचके बैच निकलै ग्रेजुएट भऽ के, रोजगारके अवसर नहि। आ एकटा वर्ग जे छै से पिछला कतेक सालसँ ओकर गणना हमरा लग नहि अइ, ओ पंजाब पड़ेलै। अपना सब एहिठामसँ ट्रेन जाइए डायरेक्ट मजदूरके उघैवला, मजदूरके उघैवला। कोरोना सन विषम काल एलै, उम्हरसँ मजदूरके उघिके पूरा गाम पहुँचा देलकै, जहाँ कने ठंडेलै मामला कोरोनाके, फेर ओहि ट्रेनमे बैसिके सब गोटा चलि गेलै। ई तीनू चारूटा उदाहरण जुड़ल छै मिथिलाके पलायनके दंशसँ। ठीक छै, आब जेना गप करी, जेना आइके डेटमे हम एहि चैनलमे छी, मिथिला चैप्टर चैनलमे। मिथिला चैप्टर चैनलके जे छै से हेड ऑफिस एखन दिल्लीमे अवस्थित अइ। दिल्लीमे सरकारी आंकड़ा जे छै गुंजन जी कहि रहल छै, ओ अहाँसब चौंकबै नहि, अखन जे हम कहबै से 40 लाख मैथिल। 45 लाख मैथिल गुंजन जी, बिहारी नहि, बिहारी तऽ आर हेतै अपरम्पार। 45 लाख ऑन पेपर मैथिल एहिठाम सिनेमा बना कऽ पूरा दिल्ली छापि दियौ ने यौ। केना कहै छियै? सिनेमा के कहा सरकार बना सकै छै एते संख्या पर? 100 से सिनेमा, 100 से सरकार, लेकिन 100 से सामर्थ्य चाही तखन ने बनतै। ओहि तरहक सामर्थ्य जुटेबाक प्रयत्न करक चाही जे बेसी से बेसी मैथिल तक, चूँकि पलायन हम एहि दुआरे बजलियै जे एकत्रित तऽ मैथिल छथिन नहि। एना नहि छै जे अहाँ गेलियै ओहिठाम लगा देलियै तऽ एके बेरमे 500 आदमी देख लेतै। गाम जइयौ ने, एकटा बुढ़िया दादा दादी भेटता आ बेटा पुतोहु सब परदेश। पलायन से जोड़िके देखऽ पड़त। तऽ मैथिलीमे सिनेमा जे बनितो छै ओ मैथिल तक पहुँच नहि पाबि रहल छै, तकर कारण छै जे ओ छितरायल छै, ओ बिखरल छै। तऽ एकरा तऽ ओ टी टी बढ़िआँसँ सॉल्व कऽ सकैए प्रॉब्लम। खूब बढ़िआँ। हम डिमांड करब मने सब दर्शक वृन्दसँ जे किछु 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 सलाह दियौ, किछु रणनीति अहाँ सब लग हुए, स्ट्रेटजी हुए, मैथिलीमे किया नहि एकटा ओ टी टी हेबाक चाही जे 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 खाली मैथिलीएमे कंटेंट आबै। बहुत जल्दी ओहो हेतै। हम एकटा दोसर सवाल ई पूछऽ चाहै छी जे अपना सब एहिठाम रोजगारके समस्या छै मिथिलामे। मिथिलामे कोनो प्लांट नहि छै, मिथिलामे कोनो बहुत बड़का एहन इंडस्ट्री नहि छै जेना आनठाम, जेना कोटामे छै इंडस्ट्री एजुकेशनके, भुवनेश्वरमे छै इंजीनियरिंगके, साउथमे स्पेशली इंजीनियरिंगके खान छै पूरा। ई सब एकटा इंडस्ट्री छै। मिथिलामे एहन इंडस्ट्री नहि छै। अपना लग छै की? अपना लग लोकेशन छै, से भरपूर लोकेशन छै, बहुत बेहतरीन बेहतरीन लोकेशन छै। तऽ एखन जे रोजगार छै, एंटरप्रेन्योरशिप जे छै, से एखन मिथिलाके युवा की एहि लोकेशनके, हम सिनेमाके सन्दर्भमे गप करै छी, एहि लोकेशनके, जेना अहाँ जेबै बम्बइसँ शूट करै लए, मानू जे राजनगर, अहाँके ओतऽ कोनो एहन व्यक्ति नहि भेटत जे अहाँके सबटा लोकेशन विजिट करा देत, ओकर दाम कहि देत, ओतऽ जे अहाँके जरूरतके सामान अइ, लाइट साउंड आदि आदि व्यवस्था करा व्यवस्था कऽ देत अहाँके एक फोन पर। तऽ की मिथिलामे एहि तरीकासँ एंटरप्रेन्योरशिपके सम्भावना देखै छियै अहाँ? बहुत नीक सवाल केलहुँ अहाँ। हम चाहै छलहुँ जे अहाँ पूछी, या नहि तऽ हमही कहितहुँ जे एहन व्यवस्था करा दियौ। लोकेशन तकै लए अहाँ जेबै परदेश, सिनेमा बनेबै मैथिलीमे? ओ जे कहानी कथानक जे छै, जकर आधार छै कमला नदी, बागमती, बलान, ओ परदेशमे थोड़े भेटतै, ओ तऽ मिथिलामे भेटतै। गाछी बिरछी, हँ अहाँके कहानीमे पहाड़ अइ, पत्थर अइ, नदी अइ, नाला अइ, झरना अइ, तऽ भऽ सकैए ओ लोकेशन लए कतहु कतहु अहाँके जाय पड़य। लेकिन जे मूल कथानक जेना ग्रामीण परिवेश जँ अहाँके आधार अइ तऽ मिथिला अयबै। तऽ ई स्टार्टअपवला बहुत नीक अहाँ गप कहलियै जे एहि तरहसँ जे आजुक युवा रोजगारके दृष्टिकोणसँ जँ देखै जे इहो एकटा रोजगारक क्षेत्र भऽ सकै छै, ई बहुत बढ़िआँ मने अपॉर्चुनिटी भऽ सकै छै आ लोक अपना आपके प्रस्तुत करै ओहि रूपमे। एंटरप्रेन्योरशिपके जे अहाँ गप केलियै यऽ जे हम जे छै से लोकेशन कोऑर्डिनेटरके भूमिका निभायब, अहाँके जे लोकेशन चाही से अवेलेबल करेनाइ हमर हेडेक। कारण जे फिल्म मेकर जे छै ओ टीमके सबके विधा बाँटल छै, ई मेकअप मैन हेतै, ई ड्रेस मैन हेतै, ई कैमरा मैन हेतै, ई लाइट मैन हेतै, ई आर्टिस्ट भेलै। तऽ अनकर हेडेक तऽ कोइ लेबऽ नहि चाहै छै। तऽ एकटा हेडेक भेलै जे भाइ लोकेशन कोऑर्डिनेटर एकटा पोस्ट होइ छै बॉलीवुडके फिल्ममे। आब जेना चर्च गेटमे शूट करैके छै तऽ डायरेक्टर थोड़े जेतै चर्च गेट हायर करै लए, ओ लोकेशन कोऑर्डिनेटर जे छै ओ जेतै चर्च गेट स्टेशन पर गप करै लए कि 3 घंटे के लिए स्टेशन का ये एरिया चाहिए मुझे। तऽ ई एकटा भेलै। उचित दाम देबाक चाही। देखियौ, बहुत हम ईमानदारीसँ कहै छी, ई नहि जे हँ हँ फल्लाँ बाबू छियै या फल्लाँ भैया छथिन। दामसँ अहाँ एकटा हम अजुका अन्तिम सवाल पूछै छी। जी जी। मैथिली सिनेमामे रिटर्निंग नहि छै, से तऽ अहूँ बुझते हेबै। रिटर्निंग नहि छै, तखन कोन भरोस पर निर्माता एहिमे पाइ लगेतै आ किया लगेतै? बहुत ही अच्छा प्रश्न। एकर जवाब जे छै से कने हटिके हम देबऽ चाहब। इएह हिचक दुआरे तऽ आइ तक इंडस्ट्रियो नहि ठाढ़ भेलैए। कहै छै जे बाजार नहि छै, हम कहै छियै जे उत्पाद नहि छै, रूपक सर कहै छै जे उत्पाद नहि छै, लोक कहै छै बाजार नहि छै। दुनूके देखियौ ने, एनाके मतलब अन्योनाश्रय सम्बन्ध छै ने, दुनू एक दोसरके पूरक छै। उत्पादन हेतै तखन ने बाजार बनतै, या फेर बाजार छै तखन ने उत्पादन हेतै। जे बाजार लागल छै, हँ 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 चल चल सिनेमा बना, ओहिठाम बिकाइए जेतौ। दुनू एक दोसरके पूरक छै। एहि एहि तरहसँ जेना रेलवेके ट्रैक होइ छै, जेना अखने कनी देर अपना सब पिछला संवादमे रेलवे ट्रैकके गप केलियै, थिएटर आ फिल्ममे किया नहि ओ सामंजस्य बैसि पबै छै, तहिना तऽ अखनो एकरा रेलवे ट्रैक बुझल जाय। रेलवे ट्रैक जखन बुझबै तऽ ओ चीज भऽ जेतै उत्पाद आ बाजार, ई दुनू जे छै से सङ्गे चलतै। बनतै किया नहि बनतै? रिटर्न नहि अबै छै। ओ टी टी के कॉन्सेप्ट पर चर्चा बहुत बढ़िआँ अहाँ केलियै। मैथिलीमे ओ टी टी जँ आबि जाय तऽ फेर देखियौ फेर वारे न्यारे छै, चूँकि अखन तकका इतिहासमे कोनो मैथिली सिनेमाके ओ टी टी पर जगह नहि भेटलैए। मोबीके छोड़ि दियौ, ओहिठाम गामक घर उपलब्ध भेलै या बेजोड़ डॉट इन पर उपलब्ध करायल गेलै, ओहो व्यवस्था छलैए मेकरके तखन। व्यवस्था हम एहि दुआरे कहि रहल छी जे 4 से 5 साल लागि गेलै नेशनल अवार्ड मिलल सिनेमाके अबैमे, तऽ व्यवस्थे भेलै ने भाइ, नहि रहितै तऽ ओ पहिले साल आबि गेल रहितै। तऽ एकरा सामंजस्य बैठ बैसाके आगू जे चलल जाय, निर्माता किया पाइ लगाबै? निश्चित रूपसँ सिनेमा व्यवसाय छियै। सिनेमा जे इंडियामे जखन सिनेमा शुरू भेल रहै, जँ 1913मे दादा साहब फाल्के पहिल सिनेमा बनेलखिन, जिनका नामपर आइ जे छै से एते रास पुरस्कार होइ छै या फिल्म सिटी छै बम्बइमे, दादा साहब चित्रनगरी ओकरा कहल जाइ छै। तकरा बाद पहिल बोलती सिनेमा जे एलै 1931मे, आदेश ईरानीके आलम आरा एलै, तऽ ओसभ व्यवसायके रूपमे सिनेमा शुरू कयल गेल छलै। ई नहि छलैए जे स्वान्तः सुखायके हमरा सिनेमा बनबैके बना लै छी, या फेर अपन बीबीके गहना जे छै से, बीबीके गहना नाम एहि दुआरे लेलहुँ हेँ जे दादा साहब फाल्केके ई काज करऽ पड़ल छलनि हेँ। कनियाके गहना, कनियाके गहना जे छै से जेवर जे छै से ओ गिरवी राखिके, तखन ई जुनून छलैए। एहन जुनूनी किछु मिथिलामे लोक अबैत आओर एहने जुनूनी जे छै से किछु मेकर अबैत, एहने जुनूनी किछु कलाकार अबैत, आ दर्शक होइए सबसँ पैघ जुनूनी। ओ जँ ठानि लिअ ने जे हमरा अपन इंडस्ट्री ठाढ़ करैके होइ अछि मैथिलीके, मैथिलीके बाजार बनतै, उत्पाद हेतै, रोजगार हेतै, मैथिली मीडिया हाउस ठाढ़ भऽ जेतै, एकटा नहि कएटा, आओर एकटा नहि कएटा रूपक शरद ठाढ़ हेतै। गुंजन जी एखन रूपक सर कहै छलाह जे हमरा सबके एकटा जुनून हेबाक चाही, हमरा सबके एकटा सेहनता पोसबाक चाही, एकटा स्वप्न देखबाक चाही अपन इंडस्ट्री बनेबाक लेल। हमरा लगैए जे हम अहाँ मिलके ई स्वप्नके साकार करब। सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद अपने लोकनि एहि एपिसोडके देखल। दर्शक लोकनि, एहि वीडियोके अपने लोकनि बेसीसँ बेसी लाइक करी, शेयर करी, एहिपर कमेंट करी। नीक बेजाय जे लागल हुए से कमेंट बॉक्समे लिखके हमरा सबके बताबी, आओर नव नव वीडियोके अपडेट्सके लेल एहि चैनलके सब्सक्राइब करी। एहि चैनलके नाम है मिथिला चैप्टर। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।